बौआ। हाँ भौजी। हमरा हाथ से अहाँके पेट भरे कि नहि भरे? ए बड पेट भरे है। लिउ खाओ। आ हम जे अहाँके नहि खुआबै छी अपना हाथे तैया हमरा बुझाइत रहैया जेना हम कोनो काजे बिसरि गेल छी, बुझली? अहाँ खा लिअ। देखिए भौजी हमसे हाँ से बोले बतियाबे के परी, भौजी हमसे हाँ से बोले बतियाबे के परी, दिल देबरो संगे तोहरा लगाबे के परी। देखिए केकरो भौजाई एते मानैत होतै? हम अहाँके कहलहुँ ने भैया के कमी कहियो महसूस नहीं होय देब। भैया परदेश में लेकिन देखै छियै कते ख्याल अहाँके हम रखैत रहै छी। हमर भौजी गौना हमर भेलै ने तऽ कहलकै लाली ससुरा जायब ने तऽ छोट देवर दुलरुआ देवर होइ छै, ओकरा अपना हाथे खुआएब, ओकर कपड़ा धो देबै, माथ दुखत तऽ चैनमे तेल मल देबै। हँ हमरो लोग सब कहलकै कि हमर भौजी छोटका भैया के हमरा करे ने जेना बड़ जेना भाभी जे है ने हाँ। माय दाखिल होई होइ छै ने? एक तऽ बुझियौ माय हमर मरि गेलै जब हम छोटे रहियै तभिए हम माय छी के ने। हम देखो नहि पेलियै तऽ बुझियौ अहाँ में ना हमर माइये नजर में आबे। हम जहिया से एलियै तहिया से अहाँके बुझाइए जेनाकि माय नहि रहे? एहे। आँ लिउ। खाओ खाओ खाओ। बाबू लग। बाप रे बाप। बाबू खाइ छी? हे दिनकर दीनानाथ, ई सब दिन देखबऽ से पहिने हमरा उठा किया नहि लेलऽ? की आँय? भेलनि? रे हमरा लगैया कि ई भौजाइ नहि तोहर बहु छौ, बुझली है, ना? ई की बजै छ बाबू हो? उल्टा सीधा बात बजैत रहै छ। बड़ भाभी माय रे, माय समान होइ है। हँ रे, खूब देखै छियौ माय समान की होइ छै से। देखा कहियो हमरा बड़का बेटा के जे परदेश में खटै छै ओकरा नहि कहियो खिएने हेतै। हिनका देखा हाँ। के खिएतियै तभी हम देखा, घरवाला के इंसान के मानतियै। सोच के हम नहीं बदल सकै छियै, बुझला ना? से तऽ सोच केहन छौ से देखिए रहल छियौ। बौआ, देखियौ रे, तऽ। लाज धाक सबटा घोरि कऽ पी गेलै हैं, जखन देखै ओ बाबू छियौ। हम कथी केलियै हन? भौजी हमरा खिबै छलै, हम भौजी के खिबै छलियै। देवर भौजाई के, देवर भौजाई के एतबा टा के रिश्ता के बदनाम नहीं करथुन। बदनाम तू अपने आप के कऽ रहल छह। देखा तोर सोच गलत है, तू हम गलत सोचै छह। बदनाम नहीं कऽ रहल छियह। आइ तऽ हम देखलियै हँ, बुझलह ना? आ पता नहीं कोई कोई और देखने हेता तऽ गाम में लुटी जकाँ ई बात उठबे करतै। तोरे हम काज देखब। होता, तू ही गाम एना के- करबह। गाम के लोग को तोहर जब- नेचर आ सिग्नेचर कभी नहीं चेंज होय वाला है। जब तक घर नहीं फूटे छै बाबू तब तक गवार कोई नहीं लूटे छै। गांव में हिनही किछो कहती ना ककरो तब ई वायरस फैलतै, नहीं तऽ नहीं फैले वाला छै। हिनके मन में हँ, पाप जब ठीके घुस गेलै तऽ। कहलक। हम तऽ बड़ घिनायल छियै ना जे अपना घर के खिलाफ लेकिन सब बिना दोसर मतलब के कहै लए बाबू जेबै। सोच समझ के बाजथिन जे देखा, बड़ बहुत देवर बड़ा भाभी के कलंक लगबै देवर छै। भाभी के एकटा पवित्र रिश्ता होय, तेकर तू खराब नहीं करह, बदनाम नहीं करह ए, पवित्र हम रिश्ता नहीं के। खराब करै छियौ बौआ। तऽ फेर तू कथी बजै छह हम उल्टा सीधा? सतर्क कऽ रहल छियौ, बुझली ना? यानी कि हिनका कहऽ के जे मतलब हम लीला सब तोरा गलत करै दुनू छियै? आदमी के छौ, हाँ। कोई देखतौ ना, हाँ, तऽ तोरा नीक नहीं कहतौ। हम ताहि लेल कहि रहल छियौ। नीक नहीं अरे, कहतै तऽ हम हे। दुनू खराब तऽ नहीं करबै। घर नहीं छै रे, अंगना छै। बौआ, 10 देखियौ बाबू आदमी कते दूर तक अबै सोचै छै। छथिन आ ओहो गंदा बाबू, सोचै घर छथिन। में हम केना जेबै एकर भाभी साथे? बाहरा में छै तऽ लोक देखबो करतै, कहतै देवर भऽ जाए, आ घर में जेबै तऽ आओर लोक गलत सोचतै। नहीं बुझै छ तू बात के, कुछो से अच्छा, कुछो तऽ बजै घर में हमेशा घुसल जे रहबही तखन तोरा लाज नहीं होइ छौ? तखन लोक नहीं कहतौ रे जुआन भेला, कतौ काज धंधा खोज ना। आँय बुझै छियौ भौजाइ छै, मानि लेलियौ नहि छौ गलत रिश्ता, लेकिन हमेशा यदि तू अहिना करबिही तऽ लोग की सोचतौ? देखै छी आब हम कथी कही, हमरा तऽ कुछ आब समझे हम नहि। आब हम सोच लेलियै भैया जब अहाँके रहत ने एतऽ तब हम एतऽ रहबै, आ नहि तऽ चलि जेथिन तऽ हमहूँ नैहरा चलि जायब। हाँ, सबसे बढ़िया रहत। नैहरा सबसे जाइला बढ़िया के कहै छ तोरा? दै एते अथी बार ला बड़का नैहरा लेके चलल, जाबऽ। हम एतऽ नहि रहबै। आँय? हम ने कोनो जब कुकर्मी घरे छी। के लोग तू एहन बात कहै छ तऽ बाहर के लोग की कहतै भगवाने जाने। दियर और नहि छै लोक के रे, सबके ओहिठाम जाइ छियै, सबके देखै छियै दियर लोक तऽ अपना भौजाइ देवर के के। पाटीदार बुझै छै, हम तऽ अपना देवर के कहियो पाटीदार नहि एखन तक नहि बुझलियै ये। अरे हम तऽ हिनका जे माय इज्जत बुझै छियै। जे इज्जत हँ, लऽ के चलै। माय चलि गेलै, माय। पटेदार केना बुझबह? हिनका मन में पाप बसै छै, सीधा कहतू ना। हँ, पापी छी ना हम? पापी छी बड्ड तें छ। पाप केने हँ? छियै। मन के हमेशा नीक ना गंदा गप- चीज नहीं सोचे के ए, चाही। नीक गप कहबह तऽ पटेदार छी। हिनका कह के की मतलब? हिन नीक कहै छ तऽ हम कुकर्मी छी, हम कुकर्म करै छी दुलरुआ देवर के साथे? हाँ? जे इहे ना कह- कह के मतलब छी बुआ ए। जे कऽ रहल छ ताहि लए सतर्क कऽ रहल छियह। देवर हम की कऽ रहल देवर छियै? भौजाइ के जे रिश्ता छै तकरा देवर के ओतबे तक खाना रहऽ नहि देबै दहक। तऽ कहतै कि ओतबे भौजाइ तक गलती रहऽ नहि। एहन दहक। कुछो नहि तू जे सोचै छ आँय? बाप रे हम तऽ बाप। बुझलियै कि मैं हमर मरि गेल तऽ दोसर मैं हमरा एतेटा भऽ गेलौ लेकिन एहन लीला नहि देखलियै हम। देखियौ। एहन शिक्षा नहि भौजी, देखलियै। भौजी आइ से हमरा कर। हमरा से दूरे अहाँ रहब। कर जे करऽ दूरे के रहब छौ हमरा से, नहि तू ही जे रह, करऽ घर के छौ में से जाइ कर छी न रे। घर के तऽ नाश कहिए देला तू। क्या देखिए छोरा मिले है कि नहीं। काम छै जाइ। रे ए बगला सुन सुन, घरे पर से ला। हाँ इधर आना इधर आना इधर आना। ठीक। मम्मी घरे पर हो? हाँ नहीं नहीं, नानी गाँव गेल। नानी गाँव झूठ बजै छ रे तू, झूठो छी। सच्चे में गेलै नानी गाँव में, भोर में गेलै। बाबू हो? बाबू फुआ ही ना। मतलब सबके मरनी आबि गेल की? हाँ फुआ के सास मरे वाला है, माई के माई मरे वाला। तो उ सब हम नहीं जानी। ये तो बाप तो कह दिए हमर माय से पैसा लेने चलू 10,000 रुपया। 10,000? हाँ नहीं मालूम तोरा? माय ले ले। तोहर बाबू माय दुनू छलो कर्जा लेने हो बुझली सूद पर। हाँ। तो कहिए कहिया आय तोरे? आइ हो एगो बात कह त। हाँ। ले लो हमर माय बाबू त हमरा कला तकादा करत हो। बेटा तू ओकरे ने छी आय? गाँव घर पर लोग सुनते त की कहते, एतनी बड़ के छोरा कर्जा लै छै। हाँ आब एतनी को छोरा भ गेली ने। तो कोई सुनलक एना न हो। के सुनते? तू ओकर बेटा छी त तोरा ने कहबो त ककरा कहबो? ना, आ कछि ना, माय ना, बाप हेबे ने जाइ छलो घरे पर बुझली? ना एना अरे। ने कर सुन, हम जतरा बगर जतरा बना के जाइ छलियै, एना हाँ। बगर रास्ता पर जतरा बगर त हाँ। हॉस्पिटल भर्ती कऽ देबो से जा। हैं? ज्यादा मुंह से मार के बोलल मुँह से मार के बुझल कथी? बापे में लगे बाप माय के त ए, चमड़ा माय उतार देबो। ले ले ना। कर्जा ल के उल्टे माय बाबू लग जा ना, हैं? जखनी माय बाबू से झगड़ा तो हाँ। तखनी हम बांस लेके निकलबै, हाँ। गरासा लेके निकलबै, हैं? लेकिन हमरा एकटे झगड़ा थापड़ मारे के सोचे कऽ दो, ए, बुझलियै कि माय नहि? के पता, हमरा पता नाम के तो छोरा सीधा नहि कऽ छै, देबो। उल्टे पैसा हाँ। लगा उल्टे सिराजोरी करे छ। हैं? माय बाप के चमड़ा छोड़ा देबो, अगर पैसा कर नहि तो देबो। सुन ना, हैं? अगर तोर तू ना बोले ला तो बेटा बेटी के उठा के बेला पर टोक देबो तब तू की करबो? त सेहा बुझी त हाँ। तू लेने छ तोरा पटक देबो त केहन लगतौ? ए हमरा हाथ हैं? लगबो त हाथे तोड़ देबो से हाँ कर। त छोड़ बोगला छ त बोगले जगह रहल कर बुझल नाम असन टिठाटा। आ वैसे भी आज करनियो तो वैसे भी हमर माय बाबू आइ तक चक्कर लेल के से कर्जा वाला कटोरा लेके भीखे मंगै छै, ककरो देबो नहि कलकै। हाँ आ त ओहन तोरे हमरा लग नहि चलतो, चिन्हलको हन नहि, पूरा खानदान के उकैट देबो बुझल कि नहि? हाँ, आ ओइसे भी कर्जा हम ओना दी छै बोले छियै। हाँ। लाठी के बल से ल ले छियै कर्जा। केकरो लाठी? अपन पैसा लेबै रे। जमीन जथा बेचबै, हम बहिन गाँव भाग जेबै, बात खतम। हाँ जा कऽ मतलब धर ओतबा कर्जा ले भाग जेबै नहि रे? हाँ। डेढ़ कहा खानदान। ए एगो तोरे ने 10,000 ह। हाँ। गाँव वाला के सबके कर्जा है। आइ तक हमर माय ए, बाप तऽ देबे सबके नहि कर्जा करतै, लेने बेटा तो बेटी चलतो, हमर कर्जा पचा नहि सके हो बुझल कि नहि? लूर मारा एक तोरा एक क के ईंट ईंट तक के छोड़ा लेबो घर के बुझल कि नहि? तोरा से दबंग दबंग के तऽ पचा लेलकै, तू तऽ आरो तो हाँ, घर तऽ के ठीक हो दबंगरिये देखा के लै पड़त ना तऽ सेहो देखा देबो। आ ये तो माय बाप तऽ कहि दिए कि कलुआ भैया एना एना गाड़ी दै छलू। तऽ हम कहिए देबो, लेकिन हाँ। तू तू समझ जाइया हाँ। जे हमरा रास्ता पे हाँ यदि हम छोड़ ना, तोरा टोकबे नहि करबो, हम तऽ तोरा बापे लग जाइ छलौ बुझलही कि नहि? हाँ, नहि तऽ मंगनी में ए, सूद वाला पाइ भारी तोरा पड़ तऽ जेतौ, टोकिए के से गलती केलियो हन। हाँ। तू तऽ धिया पुता छ, तोरा हम कहियो के की हाँ, करबो? नहि तऽ आ कहबो करबे तऽ लोक हमरे गलती खा रहत बुझलही कि नहि? डॉक्टरो हट। तो कते दिनसँ कहै छलै भेँट करै लए, नहि गेलियै हन। जाइ छियै आइ कऽ लेबै भेँट। अङ्गनोमे ने छै लाली, लाली। ए दीदी गोर लगै छियै। खुश रह, ठीक छ ने? हाँ ठीके छियै, बैस ने। एना किया बजै छ? ठीके छियै, की भेलो? कहलियै गाँवके कोनो कोनो लोक केहन भऽ जाइ छै दीदी। की भेलै से? बुढ़बा के सोच केहन गन्दा भऽ गेलै से नहि जाने। एते दिन कहलियो किछो नहि। आ देवर जे हमर है मंगला, हाँ आब हमर सास नहि छथिन तऽ कनि लबो लबो करऽ पड़ै छै ने छोट देवर के की। हाँ। अपना सब ओतऽ नहि कहै खाइ छै। छलै, हमहूँ जूठा लगले छौ, हैया ओहि साइड लागल छौ ओनाहिते। बाप रे दालि बाप, खेला, हाँ। इहे खानाइ के चलते तऽ एते भेलैया। आब ओ हमरा मुँह में खुआ दै छलैया दालि भात, आ हमहूँ ओकरा खुआ दै छलियै। बुढ़बा न खोखी करतौ न खखार करतौ, चलि अतौ आ देखतौ न तऽ हमरा बुझाइया ओ गलत चीज सोचै छै मंगला बुआ के बारे में, हमरा बारे में। जा। एहन कहियो भऽ सकै छै? छोट दियो लोक के बेटा दाखिल होइ छै कि नहि होइ हाँ, छै? हेबे अपना करै छै। ओतऽ भौजी आ दीदी सब केना कहै, चाची सब कते केना नीक कहै खाइ पियै छै, रहै जे छै, हमहूँ सब खाइ छोट पियै देवर छियै। दुलरुआ देवर होइ छै, बेटा दाखिल होइ छै, ओकरा देखरेख हाँ। करऽ के चाही, नहि करै छै तऽ किदन उपराग जाइ छै। तऽ हम से सोच के हम इज्जत करै छी बेचारा के। आ बुढ़बा हमर ससुर मारे गाड़ी के दैत रहै छै। तभी तऽ ओहि लऽ के लगाड़ पढ़ै छथिन, माय नहि छै तऽ माय के दाखिल प्यार दै छै। बेचारा तभी काने कोन लगलै, खेबो नहि कलकै, जूठा थारी मुड़ी पर देने छियै। हमरा जे देख लेलकै मुँहमे खुअबै तऽ हम जे खुअबै छलियै ताहि लेल वएह ने जूठ लागल छलहुँ अखन तक ले। हाँ अभियो तऽ लगले छौ, अभियो तू पोछला तऽ ओहिमे बुझे अभी होश भऽ गेला हँ। तऽ झगड़ा करऽ लगल ही बुढ़वा से। बुढ़वा आब झूठ बात बतो झगड़ा नहि करतै लो। हँ। मंगला बौआ कहलखिन कि बाबू एहन किछो नहि छै, तऽ कहै छी हम सब बुझै छी ओ किदोनी, यानी कि तोरा दुनूमे गलत सम्बन्ध छौ। जा इएह ने ने गलत भेलै। सम्बन्ध भेलै नहि, हुनका हुनकर मने अथी जे सोचे गलत छै, बुझलिही? तऽ आ उ जे कहलखुन तऽ मन अथी दियोर के कुआदर नहि करिहे, बुझलिही? वएह ने मन होइए कि जे चलि जैती, नहि होइतै तऽ कतऽ गाम चलि जेबै? जैतियै किछु दिन लए, ओतहि चलि जैतियै। गाम कैला चलि जेबै? फेर घरमे खेनाइ के बना कऽ देतौ? कोनो सास छथुन जे खेनाइ बना कऽ देथुन? हम आब जे दौक हम नहि जनै छियै। जब हमरा घरमे कहै छी आब टिकुली जकाँ नचाबे लागल बुढ़बा, लोकके सास ससुर झपै छै, हमर सास ससुरे भऽ के हमरा उघार करैए, अपने देवर लगा के हमरा उघार करैए। दूर दूर तक कहियो हम एहन सोचियो नहि सकै छी दीदीके जे देवरके संगे हमर गलत सम्बन्ध। जा दही, सुन पहिले, हुनका जेहने दिमाग छै तेहने बजै हमरा छथिन, तऽ जे लेकिन तू ओतऽ तऽ बुझै वला सिखेने लोक से छथिन ने, सब से हम कह एतऽ पहिले। आके करै छी। तू कहले है कि नहि? तऽ भेंट हेथिन तऽ कहबै जे काका एहन गलत सोच केना हिनकर भऽ गेलनि से जहिया पहिले से कहत। गौना आँय? केलियै तऽ दूध 1 लीटर के उठौना लै छै, तऽ हमरा कहलकै दूध रोटी खाइ, दूध रोटी खाइए। हाँ, हमर घरवाला, हम अपने नहि खाइ छी, दूध वाला चाय नहि पियै छियै, चोरा बंगला के हम दूध रोटी दैत रहै तऽ छी। तू तऽ ई बुझै छी जे हमरा बच्चा नहि छै अभी, तऽ बच्चा समान ओकरे मानै छी। आ से बुढ़बा तू हमरा ने बुझै लांछन छै, से लगा कह देलक। पहिले। बुढ़बा के लांछन लगेला से गाँव के लोग तोरा नहि केओ लगेलको हन, लेकिन एगो चीज ई होइ छै, घरक लोग जएह कहै वएह छै आ सएह होइ बुढ़बा छै। जे कहतै ककरो आँय? तऽ ओ तऽ सहिए बात बुझतै ने। हमरा कहतै जब कहलनि घर ये। के बात बजै छै तऽ घर के बात बजै तऽ छै सुन लोक ने, तऽ- हमरा कहले हँ तऽ हम नहि कतहु बजबै, लेकिन ओ तऽ दोसरके कहतै तऽ नहि सुनतै से वएह बोलबै। लेकिन सुन, जाइ छी घरे, बुझलिही? कहले जाइ हँ छी, तऽ चाय काका पी ले ने। नहि पियब चाय, पी कऽ एली हन। तू कहले कते दिन से भेंट कर तऽ फोनो नहि करै छै, एहन बेईमान भऽ गेल छै, यही बुझलिही ने? टेंशन में रहै छी, आँय? कथी फोन कथी करियौ? टेंशन में रहै छै? ओहिके टेंशन नहि कर, बुझलिही? अपना घर में खो पी, चैन से जेना रहै, हंसी खुशी से रहल कर। अहिना बुढ़बा बाजै छै, बुढ़बा पुराना जमाना के लोक छै, बाजऽ दही। भेंट होत बुझलिही? समझैयै। हमरा भेंट हेतै तऽ हम कहबे करबै, तू टेंशन नहि लिहे, बुझलिही? एना जे गाँव घरमे होतै तऽ खराब होतै। काका मिलिए गेल हौ, इधर सुना, ठीक छ? किया रो, की भेल हमरा? अरे तोरा शरीर के बारे में, तू तऽ टनाटने रहै छ। हाँ। अभियो व्यायाम करै छ बुढ़ापो में। हाँ हाँ हाँ। तऽ तोरा शरीर से न, घर में ठीक ठाक है सब? घर में अकचका घर में तऽ के। सब ठीके छै रो। देखक ठीक। पुतोहो ठीके अछि। हाँ। बेटो ठीके अछि। हाँ। एकटा बेटा बाहर में कमाइया। ओहो ठीके है। हाँ, ओहो ठीके छै, रुपैआ पठबैया आ ओहि रुपैआ पर ऐश करै छी, आओर कथी? हाँ, आ बेटा पुतोह से फेर गैस भरवाबै छी नहि? बेटा पुतोह से गैस? ओ छुपल नहीं है बात। मंगला जे घर पर खाली बैठ के रहे है हाँ। आ ललिया भौजी से गुटुरगू करत रहे है, से नीक लगे है तोरा? एके थारी में खाए है, गोर जाते है, ढील है रहा, एहनो लक्षण होइ है? आँय, और गाँव घर में ककरो देवर नहीं है? हे, कथी अनसंत बजने छै? हम अटसंट बजै नहि, नहि, छियै हम? कथी अनसंत बजने छै है? आँय? हौ, की करै छै हमर बेटा? देखा, कतबो ओहि पर मट्टी डालबह है न तऽ ओ डलाय वाला नहीं है। एक दिन हम जाइ छलै रास्ता होके हाँ। तऽ तोहर टाट नहीं है? हाँ। ओ तऽ फड़की ओनाहिते खुलले रहे है। हाँ। से देखे छलै एकदम भौजी हमसे हंसे बोले आ एकदम गोर जाता जाती करै छलै, बता बता। तोरा आँखि खराब भऽ गेलौ या, आँखि के पहिने बनवा ले। हाँ बौआ। हाँ, हमर जवानीये में बुझली आँखि खराब ना? भऽ गेलै हन। आँखि आ खराब तोरा भऽ बुढ़ापा गेलौ। में टनाटन आँखि है नहि? ई कोन तोरा सबके छौ? हैं। अगर ककरो घर रास्ता पर छै तऽ ओकरा ओहिठाम की होइ छै, ओ ओतबे झाँक ताक करै झाँक छै। ताक नहि, ओनाहिते हैं? ओपेने देखाइत रह जाइ है, कोई मुड़ी घुमा के दुनू देख ले। दियर भौजाइ छै, अगर कने सन हंसी मजाक कैये लेलकै तऽ तू अपना भौजी संगे नहि करैत हेबी? तऽ सीमा होइ है करे के आँय? कि हरदम घरे में घुसल रहे। आ देख, एक तऽ जवान जहान है, उचित माना एक बात के तऽ ओकरा बाहर पठाबा कमाए खटाए ला। एना रहे से ना तोरे हिंताय होता, आ एहनो नहि होय आ बाद में पता चल कि दुनू एना ओना निकल आ फरार भऽ गेलै। हे, मुँह सम्हारि कऽ मुँह बात सम्हारि कर ना। कऽ दियौ। हैं? एना आजादी हे, छोड़बा तऽ रहै ने होता। तू अपना जकाँ हमरा बेटा के बुझै छी? अपना कथी कथी अपना जकाँ? जकाँ आँय? हमरा आइ तक एना सुनलक हन कि हम एना ओना केलियै हन? रे, घर जे छौ ने तोहर सबसँ कात में छौ आ चारो तरफ से पक्का के देवाल से घेरने हाँ, छी, हाँ, हाँ। ताहि लऽ कऽ लोग नहि झाँकै छौ, हूँ, हूँ। बुझली ना? किया ने छड़पि के चलि हाँ, जाउ? लेकिन की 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 करैत हेबी से करै कोनो छै? ठीक छौ? देखक, उल्टे चोर कोतवाल के डांटे से वाला बात नहीं कर। कोतवाल के डांटे। आ एहन अगर ऊंच नीच भेला गांव में, अगर गांव खराब भेले तऽ फेर बुझि लिहक। तोरा बुझलक सबके ने? जलन होइ छौ हमरा बेटासँ। हाँ। बात छै कि एकटा बेटा हमर बढ़िआँ पोस्ट पर काज करै हाँ, छै, रुपैआ पठबै छै, किछु दिनमे घर बनेबै खूब पक्का वाला। हँ, आ हमर कनियो जे छै पुतोह, हँ, एकदम देखऽमे चिकन छै। आब छोटका बेटा संगे कने अगर उठनाइ बैठनाइ छै, गप करै छै, भौजी छै, तऽ हाँ। तोरा सबके तकलीफ लगै तोरा छै। उ जे कमाइ है ने बेटा, ओकरे हाथे तोर मृत्यु लिखल है। ई लऽ के भागतऽ आ उ एतऽ तोरा पिटतऽ। कनी हँसियौ न सजनी कभी गुलाब हमरा दिमागे कहैये खराब कऽ कनी मंगला हँसियौ न भैया हाँ की समाचार? ठीक है, अपन कह। अपनो ठीक छै। और सब? और सब बढ़िया। तू कतऽ रहै छ बगला रे? गाँवे में रहै छी। दिन पर दिन दुबरा ले जाइ छै। हाँ दुबरा कहलियो जे एते हमरा से तऽ कते आगू पढ़ल छौ, हमरा से नम्बरो छौ। से तऽ छी। आ पढ़ लिख कऽ जे घर में रहतौ बैठल हाँ। से कोनो काम धंधा नहि करतौ। काम धंधा कोन जे करेला भैया, हमर कमेबे करे, बाबू खेत पथारी देखबे करे, तऽ हम घर में रहै छी। बुझली, एकटा भौजी अकेले रहै, ओकरे देखभाल करैत रहै छी। ओहे से ने सब कहै छौ जे लगै छै भौजाइ तोरा फँसल छै। के रे? मारबो मुँहे फुला देबो, सीधे उल्टा सीधा बात बाजैत रहत। हमरा न कहबो जे मारबो मुँह फुला देबो, आ जाकऽ अलग सुनो ग। केकरा तब अलग जे पता सुनै लए? चलतौ। लोक ओनाहिते कुछ कहै के लेल कुछ कहि दै है, ताहिके मतलब की? सब कहै छै आँय ओ साँइ भऽ कऽ तऽ देखबो करै छै एक थारीमे खाइत, लेकिन डेढ़ भऽ जाइ छै, कोन सुख भेलै खाना? अरे देवर भऽ जाइ खेलकै तऽ कथी भऽ गेलै? जुलुम भऽ गेलै? आँय, देवर भाभी के माय बेटा के रिश्ता होइ है। सोच सोच इंसान के खराब होइ है, बुझली ना? तू तोरा सबके इहे सोच हो, गाँव में एक जगह रहबी तऽ की जाने गेली, हमरा शहर में नहि जाके देखी भौजाइ, गन। हम नहि समझबो, लेकिन जे मौगी सब चुगली काटिया देखबहो तऽ रे कहतौ के कि चुगली? उ दांत वाली हमरा तर बज, दांत तोड़ देब हथौड़ा से। उ अपने 72 कर्म के एकर भरल, उ हमरा कहत खेला करी हाँ, सब। आ ए। जब ओ कहेला तऽ कोई की कहतो नहि, अहाँ सब अपन टोला के ओ बाहर ओनाहिते अपना देवर भजा में नहीं पटरी खाए तऽ दोसरो के देवर भजा के देखल ले जाइ है। हाँ। ओ धचिया के ओनाहिते सुझाई देत रहे, हमहूँ आर दोसर के बदनाम भौजाइ करत के रहे। केस बान्हि देली, साड़ी खींच देली, तऽ जे कहलक से कऽ देली। देखी हाँ। बौआ, हम माय के तऽ कहियो देखलियै ने, छोटे सन हम छलियै तऽ माय गुजरि सही गेलै। बात। आब हम भौजाइये के माय मानै छियै, सब कुछ मानै छियै, कोनो चीज के दिक्कत नहि होइ दै छियै, बुझली? ई कोनो बात नहि जे डेढ़ भौजाइ मिल कऽ तऽ फसले रहत। फसले रहत। मगर अलग वाला के हमरा कोन जरूरी है कहै छै, हम कोनो डेढ़ अलग वाला के लोग कनि हमरा मुंह पर आके बज न तब ने हम बुझबै। कहै जेतौ पीछे में बजै से कथी होइ है? हाँ सही बात। ठीक है, लेट होय, कन जाइ ठीक छै, छी घर जा। जाइ। लेट भऽ गेलै, साँझ भऽ गेलै, कखन जेबै घरे? काका, एना तुरुक सन के मुँह किया भेल छै? हम गोर लगै छियनि। गर्दन में फसरी लगा देल हतै लऽ कऽ। हम गर्दन में गर्दन में फसरी लगा फसरी देलियै? लगा गर्दन देलकै कते लऽ कऽ। सुन्दर छनि, कहाँ फसरी हाँ। लागल छनि से कहत पहिले। हाँ? वएह तऽ बाकी छै। हाँ? आब जखन तोहर बहिन लगता ना, हाँ। ओ जे हमरा गमछा लगा के या रस्सी लगा के टांगि देतै। हाँ। हाँ, तऽ सएह टा बाकी छै। एगो चीज सुनत पहिले, अगर दियोर भऽ जाय ओकरा उ मुँह के खियलकै आ उ खियलकै ओकरा मुँह के तऽ फँसि गेलै, से पहिले एते गंदा चौक सोच चौराहा रखै पर छथिन। चौक चौराहा तऽ पर अंगना मे ने खेलकै आँय? हन कि चौक पर गेलै, रास्ता पर गेलै हन घेरल खाय लए, अंगना। से कहत पहिले। घेरल आँय? अंगना छै, बेढ़ल अंगना छै। तऽ घेरल टाट नहि आँय? लागल छन? टाट लागल आ छै। तहू से अथी लगै छन तऽ की कहै छै, कपड़ा टांगि देथुन। हम टांगि आँय? दियै? ससुर छथिन कि ने से कहत। बाप लोक के रे सास दै छै बाप, झाँपन तऽ ई ससुर सबटा नहि काज छथिन? ससुरे के। आँय? बाजि देलक तऽ ससुर, नहि बाजल तऽ ससुर, हँ उघारे रहल तऽ ससुर, सबटा मे ससुरे दोषी, तों सब नहि दोषी। देखियौ तऽ एहिमे दोषी के जब की भऽ तू गेलै से बुझै पहिले कहू। छहक जे रास्ता परका घर अछि, हाँ। हैं, आ हमेशा मानि कऽ चल आइ काल्हि नजर ककर की छै। हाँ। हम आँखि के हमरा 100 लोग बेज्जत करैया, हाँ। लेकिन हम झपने जाइ छियै, झपने। लेकिन कते दिन झपबै कनिया, कते दिन झपबै? तऽ एहिमे देखथुन कतौ हमर बहिन कुकरम कऽ लेलकै हन से पहिले कहत। ई कोइ कहलकन दोसर यानी मर्दबा साथे फँसि गेलै सुना। हन, भागि गेलै हन? देख, आँय? फसनाइ अलग बात छै। से पहिले कहू। फसनाइ अलग बात छै, लेकिन घरे में रहि कऽ नहि फसल छी आ लोग कहै जे कि हँ दुनूटा फसल छै, ओ खराब छै कि नहि छै? तऽ एगो चीज सुनू, तऽ जब हिनका एते मनमे शंका छनि तऽ बेटा के हे नहि देलहुँ? भगवान, हे आँय? हमरा नहि शंका अछि। तऽ नहि छनि शंका तऽ कैला शंका करै छथिन से कहत पहिले। समाज तहन जे के मुँह लोक- बंद कऽ देबै? सुनत ने, तहन जे लोक कहै छै तऽ लोकके कहथुन जे दोसर साथे नहि ने खाइ पियै छै, सब दिनसँ छोट बेटा जकाँ मानलकै तऽ आइयो खिबै पिबै छै, नमहर भऽ देखऽ गेलै तऽ कोन कनियाँ। जुलुम भऽ गेलै? आँय? बच्चा जखन छोट रहै छै ने तऽ हाँ। माय के संगे सुतै छै, आ जवान भऽ जाइ छै तऽ हाँ। माय से हटि कऽ सुतै छै, माय संगे नहि सुतै छै। सुनत एगो आँय? चीज, सुतै छै हटि कऽ, लेकिन कते बेटा एहनो रहै छै जे जब तक बियाह होइ छै तब तक माइए लगमे सुतै छै, तऽ की माय गलत भऽ जाइ छै से पहिले कहत। इहो तऽ कहलियनि, जब हिनका बड्ड शंका छनि मनमे तऽ कहथुन बेटाके जे रे फेचा, एकरासँ हटि जो, मंगला छनि ने फेचा बेटा, कहथुन ओकरासँ हटि जो। ककरा बुझलखिन? कहबै? आँय? ओकरा कहै छियै तऽ हमर पुतोहु ओकर साइड लै छै, ओकरे साइड लै छै। की बुझबै हम? हम मुंह बंद कऽ लेबै, समाज नहि ने मुंह बंद तऽ करतै। समाज जेहे गलत हेतै ने वएह ओकर साथ देतै, बुझल कि ना? जे सही नहि हेतै ई भऽ से गेल कखनो ने नहि साथ नहि देतै, ई की भऽ गेल बुझलखिन? बुझल, ई बहिन के पक्ष लेनाइ भऽ बहिन गेल। के पक्ष नहि लै छियै, कनिया- हिनका बड़ खराब लगै छनि तऽ बेटा के हटा कऽ कनिया राखू। एकैटा बात परदेश भेज कहबह। देथुन बेटा के, नहि घर में रहतन नहि ओ खियतन पियतन भऽ गेलै। कहलकै बुझलखिन? कि कतौ देखो, फँसा के जाय ला बाहर। भोजन अपना रुचि से करै छै लोग हाँ। आ कपड़ा दोसर के आदमी के रुचि से लोग पहिरे छै। खट खट बेटा के हैं? पेट बढ़ल जाइ छनि, कतौ जे पेट बाहर बढ़ल कमेतन, जाइ छै। बुझलखिन? हिनकर बहिन छै तऽ हमर एते अथी बहिन छै, करै हमर छै। बहिन खराब घर है में की? आँय? घर में हमर अथी बहिन ककरो हे भाई जा है, ना तू हाँ? अपने नाच कुकरा में हाँ खेलकै हन घर हमर वाला बहिन कतौ? दियोर के लऽ आँय? कऽ नाच से पहिले करिह, कहत तऽ नाच नाच करब, करिह। कहले ने नाच करब। आइ फेर चाची घुमा जाइ देलक छलखिन हमरा। बाजार, कहने आँय? छलै सब्जी नहि अये लेबै। भौजी की भेल? इधर आओ। इधर आओ, बड़ी इंग्लिश बजै छी बौआ यौ, की बात? इंग्लिश कहाँ, हमरा तऽ ओते पढ़लो नहि छी। तऽ की भेल? अरे बगला नहि है? हाँ। ओकरे माय आ बाप दुनू कहै छलै एना एना प्रॉब्लम है, दिक्कत है। हाँ। तऽ हमरा से 10,000 रुपया लेलकै। हाँ। एकदम प्रेम से लेलकै, हम कहलियै बढ़िआँ आदमी होतै दऽ देत। अच्छा। इएह बात हम बगला के कहलियै ओहि दिन। हाँ। तऽ बगला उल्टे हमरा पर चढ़ के गाड़ी दिया तऽ सुन कि आइ तक लेल जक्कर लेलकै हमर बाप माय ओकरा नहि देलकै हन। सुनू ने, बौगला के जे कहलियै से बौगला माँ के जाके कहतियै ने, हुनका बाबूजी के जाके हाँ, कहतियै ने। आ धिया पुता से मुँह केला लगबै छी बौआ बिना मतलब हम तऽ के? ओनाहितो एकटा धिया कहबै आ पुता से दूटा मुँह नहि लगबै कहत, छी। से कहू ओकरे पहिले। पुछलै माय कहाँ, तऽ हमर नानी गाँव गेल, बाप कहाँ तऽ फुआ ओतऽ गेल। आ देखियौ आइयो गेलै हन ओकरा घर पर तऽ दुनू प्राणी में से कोई नहि आयल है, आबि घुमि के जा रहल छी। तऽ आबऽ दियौ ने, गाम से भागि नहि ने जेतै से पहिले कहू। आब गाँव ई से भागि नहि जेतै। आ ई कहि रहल छी जे धिया पुता से नंबर लऽ लिअ ककरो से आ फोन करियौ आ कहियौ जे चाची कतऽ छी, हमर पाइ लेली से दिअ हमर पाइ, देखियौ। अपना जरूरत यऽ पैसा के। एगो उ नहि है नेंगरा काका? हाँ। ओकरो कहले तऽ कहे हमर 20,000 रुपया लेने है, आ ओ एनाहिते भागल घूमे है ओहि गाँव से ओहि गाँव, ओहि गाँव से ओहि गाँव, दै के नहि मोन है ताहि दुआरे, बुझलियै? तऽ तब तऽ जब हुनकर कामे छै ओहना जे सबके पाइ लऽ लऽ लै छै आ हाँ। भगौड़ी बनल फिरै छै, भगौड़ा बनल फिरै छै, तऽ देलियै कथी लए से पहिले कनि लोक सोचो सम्हरि कऽ दै छै कि नहि? हमरा की आँय? पता कि एहन करतै, बुझलियै? नहि आ तऽ हम जहन देबे नहि देलियै, करतियै। सुनू, जहन देलियै तऽ मुखिया सरपंच के कहियौ गे जा कऽ जे देखियौ हमर साइन करबे नहि छियै कि नहि? साइन करबेने छी। ओठा नहि दिए ने छी हाँ कि यौ, नहि? अपना जहन डायरी पर ओकरो लिख के दऽ देने छै फाड़ि सुनू के। ने, तऽ जखन सबूत अइ सामने मे कि नहि तखन हाँ। कोनो डर नहि छै। सबूत रहै छै कि नहि आदमी के, तऽ कोइ जे लबड़ा लुच्चा बना देतै तऽ ओहि चीज के तऽ कहत लोक नहियो देने छै तऽ चलतै, ओ लेकिन तऽ हम लिखल नहि छै कहै ने, छी कि से हमर कहू पहिले। पैसा बर्बाद भऽ जेतै आँय? बुड़ि जेतै, से नहि होतै। ओ हम घरारी लिखवा लेबै ओतबे पैसा लए, बुझलियै? घरारी लेकिन सएह कथी कहै छी ले गाँव बौआ घर मे लिखेबै? रहै है सुनू तऽ ने, हाँ। समाज मे रहि कऽ सबके सबक जरूरत लगै छै, बुझलियै? एहन नहि केहन हो जे अहींके जरूरत ओकर लागि जाय, तऽ घरारी कथी लए लिखायब? सुहृदय से कहुना कऽ पैसा लेने है ने बौआ, चुपचाप अपन काम रहै छै। गधो के लोक नाना कहै तें ने छै, प्रेम है से, नहि तऽ ओकर बेटा उ संटीठा टाइप के एना एना हाँ, बगला झगड़ा करैत नहि रहै, करू। उ लड़ही ला भिड़ जाय, लड़े ओकरा ला तऽ धिया पुता अहाँके से के मुँह सियानक लगै? नाम कहतै, ओकरा लोक धिया पुता के हाँ, नाम कहतै। तऽ वएह दुआरे हम अहींके नहि लोक कुछ गलती कहै देत, छियै। ओकर गलती लोक नहि देतै। यौ हम तऽ समझाबै समझाबै थाकि गेलियै, हम नहि बुझै छै। रुक रुक, गप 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 करै छी। बाप रे बाप, लोक कहै छै ठीके कहि रहल छै, केना एकरा सबके बुझबियै? अब हम कथी, अब तऽ कहि देलियै बड़का बेटाके कहि देलियै गप करतै। आइ, आइ, छोड़ू ने यार, केना करै छी अहाँ? भऽ गेलौ पकड़म पकड़ा भऽ गेलौ दुनू टा मे। ना बाबू, हंसी मजाक होइ छलियै। हंसी मजाक होइ छलै हे। आब अंतिम छ हंसी मजाक जे करबाक छ, हँ से आइ राति भर कऽ लऽ हंसी मजाक जते करऽ के छ। एना किया बजै छथिन? भाई से कनि फोन से गप कऽ लियै। कथी बुझली ना? कहलकै भैया जी? भैया बजलको या गप करबिही? ले। नहि गप करबै, बाद में नहीं बतियेबै। नहीं रखऽ ने। नहीं, कहबी जे बाप झूठ कहैया ना, ले कनि गप कर लही। हम भैया कथी से। कहबै? हम जानै छियै कि तू उल्टा सीधा ओकरा फोन कऽ के कहि देने बा। कौलका टिकट तोरा मोबाइल पर भेज देने हेतौ, काल्हि तू तऽ एक महीना भैया- बाद तऽ ओ अयबे करथिन। नहि एतै एक महीना बाद, हँ पहिने एकरा नौकरी लगा देतै ओहिठाम, तकरा बाद एतै। कौलका तऽ ट्रेन अखन हिनकर पढ़ाइ कहाँ पूरा भेलैया जे बाबू? मास्टर छह तू आँय? ना अपने कहैत तू- रहथिन कि पढ़ाइ नहीं, नहीं। पूरा भऽ जेतै तऽ साथे लऽ जैथिन। आ कि तोरो बात करा दिअ आ से छह अरे तऽ- हम सब अचानक एना किया केलखिन? अहाँ शांत रहू ना, हम सब बुझै छियै। दुनू आदमी जे हंसी मजाक करै छियै ने तऽ बुढ़वा के देखल नहि जाइ है। भैया के अब फोन कऽ हमरा के सब बात देखल कहि देने, जाइया कि नहि से हम नहि भैया के कहबो। फोन कऽ के सब बात कहि देने होतै, कहने होतै जेकर जेना होतै तेना तू लऽ जाउ। अपन भाई से कोई गप बात कऽ ले। नहीं, सुना ना बाबू, तोरा हाँ। जेहे में खुशी है सेहे कर। वएह तोरा जे हेबे टा लगै है कि करतौ। गलत संबंध है दुनू देवर भाभी तऽ ठीक है, तू दिल्ली की मुंबई जत्ता कब विदेश को बात विदेश हाँ, तैयार छी। तऽ कौलका बस भऽ गेलै। टिकट सब बनल मोबाइल पर भेज देलको। हाँ हाँ। तू अपन कपड़ा लत्ता राति भर में सैत ले आ भोर में ट्रेन छौ, ट्रेन से चलि जो बौआ रे, कम से कम ओहिठाम रहबे तऽ गाम में जे एते हल्ला भऽ रहल छौ गाँव में तू ताहिसँ- हल्ला करवा रहल छ, हल्ला कोई नहीं सुनू कर ने रहल। बौआ, जब बाबुए घरके बदनाम करऽ पर लागल छथिन तऽ कोनो बाते नहि छै। एहन करू, चलि जाउ अहाँ, भैया टिकट पठा देलक। हँ, तऽ हम कथी करबै? हम नहि रहबै। अरे हमरा तऽ घर बस गेल छी भैया से, अहाँ से हमरा बियाह दान भऽ गेलै, लेकिन अहाँके बियाह दान नहि भेलै एखन। हमरा चलते अहाँके जिन्दगी तबाह भऽ जायत, इहो नीक बात नहि छै। आ हमरा दुनूके बीचमे एहन किछो छिते नहि छै जे हमरा हमरा दुनूके अफसोस होतै। हँ, तऽ जाय दह, चलि जेतै तऽ एकरो जिंदगी बनि ठीक है। जेतै। भौजी, हमर कपड़ा सब कनि धो देबै, पुरना कपड़ा सब, बुझलियै? धो के बैग में पैक कऽ देबै। काल कम से कम टरत हमरा।